त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्याद्रणो त्वमेव त्वमेव शर्मम देव देव या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। ओम या ह्रीं क्लीं चामुण्डे विचे नमः। ओम कर्पूरी गौरं कंठावतारं संसार सारं मुदिगंधहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भं भवानी सहितं नमामि। नीलां समनकों लांगं सीता समारोपितं भागं पानुभासं चौरचापं नमामि राम रघुनाथं। बोल सरस्वती मैया की जय। लाले लाले अरहुल के माला बने लाऊं गर्दन लगा लियो माँ। लाले लाले अरहुल के माला बने लाऊं गर्दन लगा लियो माँ। गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो। लाले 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 अरहुल के माला बने लो गर्दन लगा लियो माँ। गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो। लाले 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 अरहुल के माला बने लो गर्दन लगा लियो माँ। लाले लाले अरहुल के माला बने लो गर्दन लगा लियो माँ। धिया पुता छोट छी अहाँ महामाया। धिया पुता छोट छी अहाँ माया माया। अहाँ नहि करबै तऽ करतै के दाया। अहाँ नहि करबै तऽ करतै के दाया। लाले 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 अरहुल के माला बने लो गर्दन लगा लियो माँ। लाले लाले अरहुल के माला बने लो गर्दन लगा लियो माँ। जय हंस बहिनी की जय हंस बहिनी की जय सरस्वती माता विद्यादाता सरस्वती माता। विद्यादाता। फोन आयल फोन आयल। हेलो हेलो। हाँ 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 की भेलौ? का कालो पंडीजी कते देर में एबै हमरा ओतऽ? हैया हैया बस बस हैया पूजा करवा रहल छै आरती लगतै आ सोझे तोरे ओतऽ आबि जेबौ। पंडीजी। हाँ हाँ कालो आइयो ने। हैया बस बस भऽ गेलै एन्ने सम्हारि लै छियै तब ओन्ने आबै छी। पर पर प्रसादी बाँटि दियै। नहि रे प्रसादी केना बाँटि देबही? पूजा आब हेबे नहि केलै प्रसादी केना बाँटबही? आब आबू आबू ने। हाँ हाँ आबै छी आबै छी राख राख आबै छी। बाप रे बा तबाह भऽ गेल छी। पंडीजी पंडीजी कते पहिले फोन हमर करै छै। पूजा पाठ नीक जगह कराउ। प्रसाद लिअ आ लिअ। हाँ ओम ओम प्रसादम प्रसादम मैया के मैया के चढ़ाओ चढ़ाओ। के मैया के त सुतल छी कोन नगर बनझारी में हम छी दुखक पेटारी में ना। गे मैया के त सुतल छी। चुप चुप घर से कन फोन एलै। एक मिनट एक मिनट। यो पंडीजी मंत्र रोक। हेलो देखियो। हेलो। हाँ हाँ की भेलै रे बाबू? हाँ की भेलै बाजना? महिष भमियाइ छ। महिष भमियाइ है? हाँ। की भेलै से रे? महिष जागल ह। जागि गेलौ? हाँ। अरे बा अगर नहीं जेबै तहन तऽ बाप रे बा खुटा तुटा उपारि के हेलो। हाँ बौआ कहना। महिष खुटा तोड़ि रहल छ। ये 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 ओतै रह तू हम आबि रहल छौ तुरते तुरते आबि रहल छौ। हेलो। हाँ हाँ की करियो? नहीं नहीं तू खाली लाठी लऽ के ओतै गेट पर रह खड़ा। अच्छा ठीक छौ रख रख हम आबै छौ आबै छौ। ठीक छौ यौ सरकार। हाँ यौ आबै छी कनी घर पर से कनी हम। यौ पंडीजी पहिले जे छै से पूजा करा दियौ। पता भऽ गेलौ हन देखै सुनियौ। छियै अभी जे पूजा पाठ के मंत्र आधे बक पूजा जाइ। करे ने छलै यौ। अरे आधा करा देलियै ना आधा आबै छी तऽ करा आब दै यौ छी। पंडीजी। यौ पंडीजी एना नहि करियौ। कथी लए अहाँ माथा खराब कऽ रहली हन? आँय? आधा पूजा है। के सोच सहल नहि छी गेल। अभी जे हमर वैद्य नहि होइया आ यहाँ जे आधा काज के आधा छोड़ के भागल जाइ छियै। आओ। है, अहाँके पता नहीं है, हमर महींस तो जागल है कन, गरमायल है कन। पंडित अब नहीं जी। जेबै तो बाप रे बाप खुट्टा तो ऊपर के भागि जेतै, ताहि दुआरे जाइ छियै। जागल है तऽ की भऽ गेलै, फेर कहियो जागि जेतै। अरे अखन ताजा है ना, आ फिर कहिया जगते या नहीं जगते। कैसा उल्लू कैसा गधा कैसा ये तो पंडित रे, कैसा हट, उल्लू हट। कैसा गधा बातों नहीं मानता रे, कैसा उल्लू कैसा ए पंडित जी, गधा। अरे यहाँ पहले मंत्र आके पढ़ाओ ना। यौ सरकार। हाय मंत्र पढ़ियो ना। बता छियो आय हमरा बैठा के यहाँ भागल छी आधा रास्ता में। अरे बात नहीं बुझलियै, अखन ताजा है महींस, बुझलियै? हाँ। अखन गरमायल है कन, अखन जेबै तो सीवन झटाक सन दिया के ठंडा देबै। ओ तो यहाँ के चलते ई सरस्वती मैया जे तनी तक बांध के रखे हिनका। अरे अहाँ सब रहू ना, ताले बीच ताले दू चार गो सोहर सब दैत रहियो अहाँ सब। हाय, पूजा जितना करैयो। घर- नहीं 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 रहियो। रे पहले मन इतना से क्लियर क के तब जाब घरे। धूप दीप माला ले ले, धूप दीप माला ले ले, शरण एलौं माँ सरस्वती हे, यौने अरजी हमार माँ सरस्वती हे, सुनियौने अरजी हमार। धूप दीप माला ले ले, धूप दीप माला ले ले, शरण एलौं माँ सरस्वती हे, अरजी हमार माँ सरस्वती हे, सुनियौने अरजी हमार माँ सरस्वती। हे, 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 रुकू रुकू रुकू, फोन आयल। देखियो फेर घर पर से चलि आयल। यौ पंडित जी के निकाल कहियो नहीं रुकैले। हेलो। हाँ हाँ हेलो। रे आब की भेलो? हेलो। हो रे बाज ना रे। हम बजै छियै चुनालाल भैया। हाँ हाँ हाँ, बाज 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 बाज, की भेलो? कहलियो। हाँ। कहलियो जे तोहर छौड़ा आयल छलो हन हमरा नौ। हमर छौड़ा तोरा नंग की कर गेल छलै? कहै छलो जे बकरी भेमियाइ छ तोरा घर पर हो। अरे रे बा रे की कहियो तोरा, हाँ भैंसियो के आइए जगनाइ छलै, बकरियो के आइए। हाँ की करबहक, बकरी के बोटू से देखा दिअ कि केकरो और से देखेबहक? हम आबै छौ, आबै छौ, तोरा सबके कतौ नहि जाइके, हम अपने लऽ जेबै, हम अपने लऽ जेबै, आबै छौ। आब आब तो। हाँ हाँ ठीक छौ, राख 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 राख। यौ पंडित जी। यौ जजमान। आय। हम जा रहल छी। यौ पूजा करैयो ने यौ पंडित जी। अरे पहले मंत्र पढ़ू ना। आब नहीं रुकब हे, हे, सरकार। पंडित जी एना की आबै छी, आधा बचि गेलै पूजा आब के आधा यौ बाद। सरकार, एखन आरती बाकिए है। यौ आधा फरार छियै यहाँ। पंडित जी, आय। दही चूड़ा लाबू ने। बस, बस। यौ हम कतऽ से लाबू दही चूड़ा? दही चूड़ा लाबू ने। यौ बस। पंडित जी, भरि भरि थारी खाबू ने। यौ पंडित जी, हाय, दही बला चूड़ा लाबू ने। बियाह होय है। बला कहियौ ना। ए पंडित जी, आउ ना मंत्र आ तऽ पढ़ू ना। बियाह भऽ रहल है तऽ पंडित जी के मजाक केने छियै। उठि के कहाँ भागै छियै अहाँ? मजाक नहि करै छियै कहाँ जाइ पंडित जी, अहाँ तऽ तेना भागै छियै जेना आब कि नहि रुकब बियाह मे जजमान, जेना- जा रहल छी। बियाह मे दुल्हा जा रहल छी। तेना यौ पंडित जी, पंडित जी के देखियौ यौ, आल के मल्ला, हम आल के। जो दीदी हाय, देखिन, हम पिल्ला भेलै पंडित जी। इधर आ। पंडित जी बिंदी साटने छै गाल में यौ। आइयो। यौ, यौ पंडित जी, धोती खुलि गेल यौ। यौ पंडित जी, धोती खुलि गेल यौ। हाय, ए, हाय। ओनाहिते मजाक करैया, कतौ तकलीफ नहि लागल है यौ। पंडित जी, पंडित जी, बैठ, बैठ। नहीं, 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 देखो, नहीं, नहीं, पंडित जी। पछाड़ी में की छै यौ? जा, जा, जा। यौ पंडित जी के मैया के मैया, कथी लागल है यौ? कथी भेलै? हाँ, हाँ। हेलो। हाँ, की भेलै, की भेलै यार? बाबू एलक नहि तू घर पर? आइ, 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 बौआ, आबै छौ, आबै छौ, भऽ गेलै, आबै छौ। सुन ने। हाँ। माय चलि गेल कनैत कनैत नानी गाँव। अरे वाह। हाँ, रोक न रे, दूर चल गेल ओकरा, ओकरा घेर न, घेर न। खिसियाल हम माय। अरे ओकरा रोक के रख न। आइ नहीं एटा माय, कल कहन अब नहीं एटा, नहिरे में रहता। अच्छा ठीक हो, ठीक हो, ठीक हो, आबै छियौ। यौ जजमान। पंडित जी, यौ, हम जा रहल छी। सुनियौ ने, यौ पंडित जी। यौ पंडित जी। हाय, सुनू ना। हाय, सुनू ने। यौ जजमान, हम जा रहल छी। यौ पंडित जी, जाइ छियै ने यौ। पंडित जी। हाय। पंडित जी, पूजा बाकी है यहाँ। पंडित जी। हाय। अहाँ एना नहि करू यौ। बस, बस। मजाक नहि न करियौ। यो तऽ सरकार पूजा बचल है आँय यो जजमान, हमरा घर पर से फोन आयल छल, हमर बहू भागि गेलै यौ, हम जा रहल छी। रे उ तऽ कहियो जाके यहाँ मना के लएबै, नहिरे ना गेल रहथिन। नहि सरकार, पंडित जी अहाँके पता नहि है, बहू बिने केना लोक रहै एखन। बहुए जे भागि जेतै तऽ हम केना रहबै? एतऽ से जेबै बहू भागि तकर गेलै। बाद सुधराय जायब। आ ओतऽ से मना के लऽ एबै। बैठ। जखन एल आबै छी, आबै छी, पंडित जी, आबै छी। बकन एल पंडित जी, हिनकर बहू तऽ भागि गेलनि। बकन एल पंडित जी, ढकन एल पंडित जी। यो पंडित जी, यो पंडित जी, यो यो पंडित जी, ई कथी आयो देखू कनी। यो पंडित जी, है। सुनू हमर जजमान गप, हमरो गप सुन लिया। की यौ? सुनू सुनू ये जजमान, करब टंटा। सुनू सुनू ये जजमान, करब टंटा, तबे पूजा में, तबे पूजा में लगायब हम 5 घंटा। तबे पूजा में लगायब हम 5 घंटा। यौ पंडित जी, अहाँ 2.5 घंटा लगाओ गन, जाओ जाओ जाओ। हाँ, पंडित जी। जाओ नहीं यौ, यो पंडित जी। जजमान, हम जा रहल छी। सुना लिया पंडित जी। अरे घर जा पहिले रहल पूजा छी। करबाउ ना। आ देखियौ देखियौ, फेर फोन चलि। देखियौ। हेलो। घड़ी पंडित जी के फोन आ रहल है। कते फोन आबे यौ? हाँ हाँ, हैया हैया हैया, निकल गेलियै, निकल गेलियै। हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। यौ, यौ, है। धोती खुल गेलै यौ। है। यो पंडित जी, यौ। यौ पंडित जी। पंडित जी, यौ। यो है, पंडित धोती जी, छोड़ू ना। यो है, पंडित जी, धोती। धोती खुल गेलै यौ। है, धोती छोड़ू। यौ। है। यौ पंडित जी। है। यो पंडित यौ जी, जजमान, यौ छोड़ाउ ने यौ। छोड़ा नहीं पड़े। है। यो पंडित जी। है बुआ। चल जाता पूजा के करे। अरे छोड़ियो ना, पूजा करे थी ना है। पंडित जी, पूजा करा ने यौ। पंडित जी, जाओ पंडित पंडित जी, जी। यो भागे छी यो। यौ पंडित जी, यो जाओ। पंडित यौ पंडित जी, यौ परसादी कम से कम नहीं जाने यौ। देख। पूजा के करे के लगता प्रसादी कहां से है लऽ के जात? अहाँ सब जे ओकरा उछल ओकरा बेला देलियै या बात करै छी है, पहिले ओते अहाँ तंग कऽ देलियै। देखलियै ने बौआ, तुरंत तुरंत जे कते काल जे छै से पंडित जी पूजा में लगेने छलखिन, एते तऽ काल से मंत्र पढ़ै छै। हँ? रे तऽ बारीकी बारीकी से ना पढ़े पड़ै है, एक एक मंत्र के जे है महत्व होइ है, किया नहि बुझै छियै? तो 2 घंटा लगा देते पूजा में। 2 घंटा लगाबै छै, 3 घंटा, ऐसे कोन मतलब है साली जी अहाँके? आँय, चुप नीक से रहो। ना पढ़े, पंडित जी के बुक किया केलियै? बौआ, पंडित जी के बुक केलिए तऽ जल्दी जल्दी पूजा पाठ करथिन रहे। हमरा सबके घर में काम काज यऽ कि नहि, कि भरि दिन एते बैठल रहूं? अब तऽ पूजा पाठ भऽ गेलै। आँय, अब दोबारा थोड़बे एतै पूजा पाठ कराबै लए, जे भेलै से भेलै। तऽ भले, तऽ प्रसाद दिअ ने, हम सब जाय घर। प्रसादी दे, पहिले आरती उतारबै तकर बाद। उतारियो ना जल्दी, चलू। अखनी केना प्रसादी दऽ दे? आँय? चलियो ना जल्दी। बात करै छी का? उतारू आ। बेचारा पंडित जी के चश्मो रहि गेलै इएह ठाम बस। अरे वएह बेचारा जे ओहिमे कर्पूर गौरम वाला जे अथी पड़तै आ आरती होइत रहितै, आ से देखियौ पंडित जी छोड़ि कऽ भागि गेलै आधा रास्ते मे। तऽ फोन करियौ ने। भागि गेल यौ, पंडित जी के फोन आबै छलै कि भागि गेलै उ? आब की फोन करबै? आँय, करे ला। जाय वाला आदमी घुमि कऽ जल्दी नहि अबै है, बुझलहुँ कि नहि? सब्सक्राइबर बाबू, देखलियै यहाँ सब? रे सब तर पंडित जी देखने अबै, लेकिन एहन चूनालाल पंडित नहि देखने अबै अहाँ सब।